हम मीनू झा उपस्थित भेलहुँ हेँ। ओठगन करैके की अर्थ होइ छै, ओठगन लोक किए करै छै, ओ सब जानकारी अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। आ जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना। सब गोटेके पाबनि खूब नीकसँ सम्पन्न हुए, व्रत खूब नीकसँ हुए, तकर मंगल कामना। सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि। तऽ सुनू अपने लोकनि, ई जितियामे ओठगन केनाइ किए अनिवार्य छै आ लोक किए करै छै। ओठगनके अर्थ भेल एक दोसरसँ जुड़ि कऽ रहनाइ, एक दोसरसँ हिल मिल कऽ रखनाइ आ रहि कऽ चली, सबसँ जुड़ि कऽ चली, सबके सङ्गमे लऽ कऽ चली, सबमे ओठगल रही, सबमे रिश्ता जुड़ल रहए, एक दोसरमे सम्बन्ध बनल रहए, एकर अर्थ इएह निकलै छै। ई एकटा पारिवारिक जे त्यौहार कहै छियै से ई त्यौहार छियै पारिवारिक फैमिलीमे जे ककरोसँ केओ बिछड़ी नहि, ताहि दुआरे ई एकटा बहुत महत्वपूर्ण एकर अर्थ छै ओठगनके। ताहि दुआरे ओठगन सब केओ करैए, हर जीव जन्तु ओठगन केने यऽ, चाहे इंसान हुए। ओकर अर्थ देखियौ, चाहे इंसान हुए या कोनो जीव जन्तु हुए या कोनो गाछ वृक्ष हुए, हर व्यक्तिके आ हर जीव जन्तुके एक ने एकटा ओठगनिया छैहे ओकरा सङ्गमे। चाहे केओ माल जाल पालैए तऽ ओकर देखभाल करैवला छै, केओ परिवारमे छी तऽ एक दोसरके देखभाल करैवला केओ ने केओ पति पत्नी भेल, भाय बहिन भेल, जे केओ भी होइए, हर रिश्तामे एक दोसरके देखभाल करैवला छै। आब एतऽ अर्थ ई निकलै छै जे ओठगनके मन्त्र किए लोक पढ़ि कऽ करै छै। तऽ मैयाँके मुँहसँ बचपनमे सुनने रही जे पोरेके गाछ जे होइए, पोरे गाछ ओठगन नहि केने छै, तऽ ओहि दुआरेसँ पोरेमे देखबै जे सूँघ नहि होइ छै। बाँकी जतेक लत्ती फत्ती होइए सभमे सूँघ रहै छै, सिवाय पोरे पातमे। आब ओकर अर्थ बुझै छियै जे मैयाँ सब किए ई बात सब कहै, आ जहन हमसब ओठगन करऽ लगियै तऽ मैयाँ किए कहै जे दिवाल मोखमे ओठगि कऽ पानि पी, आ हम खिस्सा कहै छियौ, फकरा पढ़ै छियौ आ तू पानि पी। तऽ ओकर अर्थ छलै जे जतेक जे ओ जे ओठगन नहि केने छै तऽ ओकरा सूँघ नहि भेलै, आ बाँकी लत्ती फत्तीके अहाँ गौरसँ देखियौ तऽ हर लत्ती फत्तीमे सूँघ छै, ओ एक दोसरमे लपटायल रहै छै। चाहे ककरो चारपर चढ़ा दियौ तऽ ओ चारोके खढ़मे घुसिया जायत आ एक दोसरके धेने रहत, लेकिन पोरेमे एना नहि छै। ई हम अपना दिससँ नहि कहि रहल छी, बहुत गोटे एकर मजाको बुझथिन, हम ई सीरियसली कहि रहल छी अपने लोकनिसँ। हमरा मैयाँ एकर अर्थ बुझेने छलए हँ बचपनमे। तऽ ओकर अर्थ इएह छै जे पोरे जे केओ केओ इंसानोमे बहुत घमण्डी रहै छै, हम एना किए करब, हम नहि ईसभ करै छी, तऽ तहिना होइ छै। कोनो पूर्वज सभक जे किछु अर्थ निकालल छनि तऽ कोनो गलत नहि भऽ सकै छै। तऽ ताहि दुआरे देखबै जे पोरेके सूँघ नहि छै तऽ ओ कोनो चीजमे जल्दी लटपटाइत नहि रहै छै। ओकरा बड्ड प्रयास कऽ कऽ टाट परमे चढ़बियौ या चार पर चढ़बियौ या कतहु भी चढ़बियौ, बहुत प्रयास करऽ पड़ै छै ओकरा। बाँकी लत्तीमे देखियौ, एकटा कटकियो गाड़ि दियौ तऽ ओकर सूँघ ओकरा पकड़ि लै छै, लटपटा कऽ ओ कतहुसँ कतहु चल जाइ छै, लेकिन पोरेमे एना नहि छै। तऽ ओठगनके अर्थ इएह होइ छै जे अपन परिवारमे सभसँ जुड़ल रही, सभसँ जोड़ि कऽ चली ओठगनके। तऽ आब एहि परमे लिअ जे दुइए शब्दके ओठगनके मन्त्र यऽ। जहन ओठगन कयल भऽ जायत, ओठगन करै जाइ जायब, नारियल पानि पीबैके कोशिश करब, किएक तऽ ओ कनि एनर्जी राखत, कमसँ कम एक दिन तऽ रहबे करत। नारियल पानि पी लै जाइ जायब जे व्रतवाली रहब से, आओर बाँकी लोकके तऽ जे इच्छा हेतनि भरि मोन लगेतथि ओठगनमे। तऽ ओहि कालमे जहन ओठगन कऽ लेब ने, ओकर बाद जहन पानि पीब तऽ ई दू शब्दक मन्त्र छै। तऽ गेटके केबाड़के मोख लगमे ओठगि कऽ आ ई दू शब्द पढ़ब, हे ओठगन ओठगनिया रखिह, हे ओठगन हमरो ओठगनिया रखिह। इएह दुइए शब्द अछि, लेकिन ई ओठगनके मन्त्र छियै, फकरा छियै। तऽ ई फकरा पढ़िके अपने लोकनि ओठगन जरूर करब, सब गोटेसँ निवेदन अछि। आ सब गोटेके मैथिली गीतमाला चैनल परमे बहुत बहुत स्वागत अछि, आ सब गोटेके मैथिली गीतमाला पूरा परिवारके तरफसँ जितियाके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।